केना छै? बोरे हाँ भैया। ऑनलाइन पढ़ै छी? हाँ, ऑनलाइने पढ़ै छै, देखै छै ने हम हाँ, पढ़ै। पढ़, खो को पढ़। चल लखे छ। हाँ, भौजी कतऽ गेलो रे? ए घरे में छै। कहीं ने खाय ले देला। आ कहै छै, कहै छै भौजी, ए भौजी। की भेल ये? रामलाल भैया आले ने, दियौ कने खाइ लए दियौ। खाय लए दियौ? अहाँ कतऽ लागल रहै छियै छौड़ी सब लए 24 घंटा? हाँ। हाँ हे, ई की छो ने धिया पुता के ई नहीं पढ़ा देते, नहीं सुधरा देते। तऽ समझा भैया कने समझा। ऑनलाइन पढ़ाई छै, ऑनलाइन। ऑनलाइन पढ़ै छै भैया, अहें जानै छियै, 24 घंटा छौड़ी सबमे लागल रहै छै, तब 10 बेर फेल भेलै या की चप हाँ, गोबरा। अहाँके जे 13 टा बहिन यऽ ने, तगड़े से लागल रहै छी और हमरा बहिन से अहें जोका हमर बहिन बात करो। अरे झगड़ा नहीं कर, मूर्ख आदमी छै, नहीं बुझाई छै रे, पढ़ी नहीं छु तोरा, पढ़ी नहीं छु। तोरा बुझावन तऽ। अरे आनंदा कतऽ गेलै रे? ओ नहि छै, ओ तऽ दुआरि से कोनो हेतै। एकरा एक रति समझाबै नहीं छै, एकरा खानदान में कोई पढ़ा ला देता ना। भैया, हम पढ़ल छियै, ई जब देखै छियै तब छौड़ी सबसँ गप करैत रहै छै। ई कुछो ऑनलाइन ऑनलाइन नहि पढ़ै छै। एकर कॉल जे छै ने, कॉल रिकॉर्ड देखियौ ने, कते छौड़ी से गप करै छै। निको बेदरा के ई जे छै से खराब कह दे। अहाँ बुझै छियै? ए अहाँ बुझै छियै हम कतऽ बात करै छियै? हमे नहि बुझै छियै? आँय, हमे नहि जानै छियै अहाँ कते खेलल छियै, कते छौड़ी से गप करै छियै? कहैत रहियै करै कि उठा उठा कऽ आनै छै। उठा उठा अहाँके भलाई के लिए हम सोचै छियै। अहाँ जेना शान देखबै, कथीके शान देखबै छियै हमरा? हमे शान देखबै छियै? कना लाख टाका खाइ छी भैया माय के पैसा पर, ऐश करबै, किछो करबै, गर करबै, फर करबै, फोन करबै, अहाँके ओहिसँ कोन मतलब यऽ? मतलब नहि छै अहाँके जे माय बाप के, हमर घर वाला के जे कमबै में एते आँखि से लुत्ती फाटि गेलै या। बाप रे, घर वाला आइ बियाह के तऽ घर वाला कर भए गेलै। हमर भाय छै, माय छै, हमर कोनो वैल्यू नहि छै। वैल्यू नहि छै तऽ अहाँके लिए ने एते सोचै छै आ पैसा एतऽ से ओतऽ से दैत रहै छै पढ़बै खातिर। अहाँके की बुझैया? हम की करना फुरै छियै? की करबै फुरै छियै? आँय, कहै छै अहाँके मेहनतसँ पढ़ै लए तऽ मेहनतसँ नहि पढ़ै छियै, लेकिन कुछ- रे! कथी? ये बात से कार्य खा लेला है छोड़ा के, कहते ऑनलाइन लगा देने छे, ऑनलाइन पढ़े छे छोड़ा को। 10 टा बात हमरा सामने में तोर बोरिया कॉल करे। ऑनलाइन पढ़ै छी? कह कह हमरा ये भैया, हम ऑनलाइन पढ़े छे, कह तो पढ़ाइयो बेर में तोर बोरिया झगड़ा करे जो। तू कहियासँ ऑनलाइन पढ़ै छी बोरे? ओ बकलेल छै जे तू ओकरा मूर्ख बना सकै छी। एतऽ हमरासँ बात कर। अरे मैं गे घरमे नहि रहै छै तऽ तू ओकरासँ लड़ाइ करै छी, झगड़ा करैत रहै छै। अरे या एना कोना छी गे? ओना कतऽ जाइ छी? मुड़ी की झुकेने छी? आँय? तोरा बेटा बहन का ऑनलाइन पढ़ाई रहे छे। हाँ। आ एकर बहरिया जे छै से एलिए बात से खाय ले मंगलिए, खाइयो ले नहीं देलके छौड़ा का। मैं आवे एक तोरे बात बोलो। एकर ए। घरवाली नहि रह देतै ने, एकरा पढ़ऽ देतै ने एकरा रहऽ देतै। ई जब अंगना एलै ओ खाय लए, ओकरा खाय लए देतै? ओहि छोड़ा सब बकठाही करै छै हर समय। छोड़ा सब पहिले- मुँह लगेने रहै छै। मुँह लगेने। छोड़ा से पहिने पूछी न, अतिया न। देखी, देखी मैं, देख केना करै छै, देखी। अतिया, अतिया, आबऽ न अतिया, एकरा पूछी। हाँ। तू ऑनलाइन पढ़ै छी? पढ़ाई छै ना। वएह बात करै छै, बात दे ने। तू ऑनलाइन पढ़ै छी? बेटी के पैसा भाई कमबै आबै दही रे, कनि सुना दे ओकरो गप की। पढ़बै लए देने छै कथी बिगड़ै लए? कोने बिगड़ल छै? कथी बिगड़ल छै कर रे? की ने बिगड़ल छै, देखा दै छियन तोरा हरेक चीज। तोरा मोबाइल आ कऽ हर समय तऽ राति दिन हमर ई रूम भेलै, एकर ई भेलै, सुतल रहै छै राति कऽ तऽ आवाज जाइ छै, हेलो डार्लिंग, क्या है, कहाँ डार्लिंग है? के छै तोर बुआ रे? पूछी ना के छियै। हाँ एकेटा रे। छौड़ी से बात करै छै। तऽ डार्लिंग हेतै ने एकर कोई? एकरा कहिया तू ऑनलाइन अरे। में पढ़ै दए देलही? ककरा कहै छै डार्लिंग? ककरा? हम तऽ मैं बुझबे गे? ने करै छी मैं डार्लिंग आ फार्लिंग। फ्रेंड के कहै छै। छौड़ा छौड़ी जे फँसि जाइ छै, लए कऽ चलि एतौ कहियो ककरो उठा कऽ। एह बाप रे गाड़ी बाप। कोथ लगा कखनो देबै। ओहि बेदरा के आगि उठबै छी जे जे कहै छौ घरवाली कर लगी भरि राति कहै ले छै, ले। बेदरा कहै छै। अपना राघोपुर वाली मौसी के नाम डार्लिंग है। हाँ। गलत सोचै छी। डार्लिंगे रहै मौसी के। एकटा बात कह, हमरा बात पर तऽ विश्वास नहि होइ छौ। ना तोरे कोटा सुन न, तोरा हम- घरवाली जे जे कहै छौ तू से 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 करै छियै ने? मजाक करै छौ ई, देखी, देखी न। हे देखी, हे देखै देखी, छी, हे देखै देखी, छी। हे देखी। कही ना भैया किछो। हमर झूठ बाजै छियौ ने? ओहि धिया पुता के अखनी से मारै छौ। तू एहि छोड़ा के नहि पढ़ा आ देबही। नहि पढ़ा देतै ई, एकर घरवाली तू नहि पढ़ा। बकलेल आदमी भए कऽ तू नहि पढ़े देबही आ ई जे छौ एकटा ई जे तू एते स्टाइल झाड़ना फुरै छी तोरा लागै छौ घर के सबसे बड़का हमही दुओ प्राणी दुश्मन छियै ने ठीक छै एक ना जे लए के एतौ घर में आ कारी पोत ए जे तू बाप बड़ रे, स्टाइल देखबै ओ छै ने पागल छै रे बता छै पता नहि छौ की छौ? सिखबै छी पैसा दे सबके मोह लगै छौ तऽ 12 टा बहाना जे जे कहै छौ घरवाली से से दे दिया झूठ जे बाजली तऽ कान में जे मारबो एक कथा गुजी निकलो अरे मरी त हे देखी, कह कह ओहिना दही कह देबऽ कि नहि कह देबऽ कह ने दही अतिया एहिना डरबै छौ देखै छी माय देखै डरबै छी छै देखी गे तोरा देखी। हाँ, देखी के की कहै छी रे। ज्योति सँ रंजू सँ आर्या सँ सुमन सँ मेमना नाम छै कथी नाम छै सब छोरी सँ बात करै छी हेरो जाइत हेतै ने पढ़े ला साथी सब हेतै साथी छियै 12 2 बजे राति के स्कूलमे साथी सँ हेतै। बात करै छै ओ गप करै छै साथी वाली ये साथी अरे सँ गप करै र छै र र र तोरा ई सब के छै तोहर नहि तऽ ओहिना कहै छौ कोइ नहि छौ ओहिना अपने मन से ना देख ओहिना के चल देखै छी हे देखी। देखै माय देखै छी ओतऽ ठाढ़ हो तू भैया के मारही ने रे मुंह से कही ने रे संजय विश्वास नहि होइ छौ हमरा दुओ परामी तऽ मारबो नहि मारे लगबी तू ओकरा पूछी तऽ कपार पर हाथ दए कऽ तोहर कपार पर हाथ दए कऽ भैया कान पर नहि छोड़ी से बात करै छौ देख केना केना बोलै छौ अरे। भाग देबो कहियो हम ओकर दुइटा के बात लए कऽ कपार पर भाग हाथ गेली रे, दही ना कपार पर हाथ दही ने भागि जेबही केना केना बोलतै तऽ तोरा सजाम कते मार छै कही ने तू कपार पर हाथ दै लऽ ई आर्या या सुमन ई के छै तोहर चारिटा टाका बर्बाद कर ओहिना के छौ भैया उगो ओहिना के छौ पैसा कमे खेत में कोदारि पारैत पारैत हड्डी देखाइ छै ने बुढ़िया अखनी देखी तऽ काम करैत करैत आ हम जेबै कमबै लऽ आ तब तोरा कमा कऽ ऐश मौज करै लए तू देबौ जे ना? कहै छली छोटका बेटा हमर बड़ी दुलारू अब लेख हो के तोरा ठीके कहै छौ अहाँ ने ना सुन की करबी तू हमरा सबसँ गजन करेबी पढ़बी आ कि नहि पढ़बी तऽ कन प्लेट धोइ लए पठा देबो होटलमे पढ़बी ओहिना निकला के छौ ओकरा बात नहीं नहि। ए, ओहिना कहै छै ना कहै छै रे मुँह पर चाहा ओहिना कहै छै रे की करे में ई बुझै छै माय भैया ई दुआटा तरीसा लै एके छै, दा हमर की गप मानतै। गलतिये बजै छै देख ले मैं गे सुन ले अही आज मान लोग सुधरे छै ई छोड़ी आ छोड़ा जे करने रवि बौआ अहिना जे छै पलाई बोर्ड खटऽ पड़तौ जीरी पंजाब में झाँटऽ पड़तौ जाबऽ मैं या हम छियो ने ताबऽ पढ़ ले उ छोड़ा पढ़ल लिखल छै तब ने मोबाइल में पकड़ल के रे ए कुल भदर तोरा खातिर ए दुनू प्राणी से लड़ाई करै छी तू छोड़ी से बात करै छी अनिया पढ़बी सबटा घर के या ने तऽ बुआ यार खासुआ एतौ उ लाज से तऽ उ लाजो होइ छै सुन ने। एकटा बात कह एकरा माय समझा लोक के कही की कहै छलै भागि जेबै कतौ मारही ने सबके समझा के वएह तऽ छै आइ काल्हि के एना धिया सब पुता कोइ लग कतौ भागि जेतै तऽ हम भागि की जाइ लेबै छै। हमे ए, भागि गेलै भागि की गेलै लेबै कतौ ने कतौ भागि गेलै चौड़ा भागि गेलै जो तू सनका के एना कर तू जे छै से एकरा मोबाइल आब देके काम नहि छै मोबाइल अंदर में राख दे मोबाइल नहि देबह मोबाइल नहि कपार भाङि देतौ उ सबके घरमे लड़ाइ लगा कऽ वहाँ वीर भए गेलै रे भए गेलै वीर भए गेलै लोकके बात बुझै छ कनिया जे तोरा कहि रहल छ तू बिना कहै छै जब तक आग लगी नहीं धुआं उठने लगा धुआं उठै छै तऽ आगि लागल रहै छै बुझल ने ओ सुनलकै हमहूँ सुनलियै लेकिन नहि कहियै कहिया आइ सुधरतै लभे करै छै कोनो लड़कीसँ बाते करै छै एकटासँ करै छै चल ओकरासँ बिहो करि लेतै नहि बात छै दस दस टा से करै छै दसू टा अगर तोहर घर चलि मने गेलौ भरि मुँह दाढ़ी छै मुँह कारिये लगै छै आ छोड़ियो सब के अहाँके फोन करिया पैसा खातिर करै छै एकर तऽ साल पैसा खातिर नहि करै छै तऽ की लागै छै ओकरा सकल से ओकरा दिल से प्यार करै छै चारिटा पैसा लए जाइ छै हैं? पढ़े खातिर आ लुटा हमरा आबै से छै अलगे छोड़ी कऽ। पैसा ठकै छै माय से अलगे तोरा से अलगे पैसा करै छै की अरे जो मोबाइल देख ले तऽ आ देखै छी हम चलू देखलियै जाउ। नहि विश्वास है रे भए गेलै आइ सबके अंगनामे जाउ छोड़ि दियौ दियौ राखू मोबाइल मोबाइल राखब की राखबै याद दए देब लिअ जाउ घर हम आबै छियै झगड़ा लड़ाइ करै